सोना, ये सोना घर में। की भेल? केला तऽ फकरै छी। कहलिए हम जाइ छी मंदिर, आई गेट अच्छा से लगा ले। मंदिर जाइ छियै? हाँ। रुकू ना, जीजा दीदी अभी है के। जीजा अभी है, दीदियो? हाँ, दीदी के देवरो अभी है। ये जाओ ना, केना भैया के बोला के लाओगे ना। अहाँके भैया कहने हवा जाय से हमरा कहै छी बोलाबऽ जाय। ये हम अपना बहिन के फोन कऽ के कहि देने छियै जे दुनू प्राणी आ देवर अबै छियै, पाँचो सोमवारी ओतऽ कऽ लेबै आ तब चलि आयब सब गोरा घरे। हाँ गे सार बेटी, ताले तू बहिनो ला छी फोन कऽ देने अइया भोला बा ना है। ये अइया छोटका मंदिर है आ हमरा नैहरा में बड़का मंदिर है, प्रगट भेल है, बुझलियै? ए सार के बेटी, अइयन छोटका मंदिर या तोरा गाँव में बड़का मंदिर हो भोला बा के? हाँ, ये बड़का भोले बाबा प्रगट भेल है, ओ एक शक्ति जे है ना। बाप रे, बाते छोड़ दियो, कत कत के लोग ओए अबै है। चुप सार बेटी, तोरा गाँव में हम नहीं छी गेल ओहि मंदिर पर, कौआ तऽ बैठबे नहीं करे हो, आ हमरा गाँव के मंदिर पर कत कत के लोग अबै है। ये चुप, ये अपना गांव के बड़ाई कुत्तो करे है। ए, गई। कथी कत गेल छलियै? कतऽ गेल छली? ओनी गेल छली चपुतरा लग। कहली कतऽ जाइ छी? आ बहिन के जे फोन कऽ देने छियै सब प्राणी अबै कहि के, तन जबै नहि नहि रा। कथी करे? पूजा पाठ कर। कैला गाँव में मंदिर नहीं है? ये पूजा पाठ नहीं होता है? ये हमरा नैहरा में प्रगट भेल है, ओतऽ सब कुछ पूरा होइ है। इस पूरा होई सौ तीर के बेटी, मारबो के कोनो छाड़ा चार लागी जाइ छी। कहते गे गे मुँह में एकरा पिलुआ फड़तै। 16 सोमवारी करै छी हम एहि सावन में, आ तब तो हमरा केना एहन फसबै छै? तऽ 16 सोमवारी करै छै तऽ घरियो रहि कऽ कऽ सकै छी ने। कैला सब साल जाइ छी नैहरा में, आम की करब अपना गाँवे में? कहि देने छी अपना बहिन के फोन कऽ के, जायब आ नहि जायब से कहू। अगर तू जे जैबही तऽ हम घर में कथी करबै? हमहूँ जब। हाँ तऽ चलू ने, यही दुआर तऽ रुकल छी तऽ हम कथी करब, चलू। हो भैया, तू जेबा तऽ हमहूँ जेबो पछे पछे, हम अकेले घर में कथी करब? हाँ तऽ तखनी से तऽ कहिते छी चलू, तऽ कहै छी नहि जाय। चल चल। चलू। ओहन रे सो भरि फुटा तैयारियो नहि भेल देने, एना सूट बूट में जाउ। हम एहन रे जायब सब। हाँ तऽ चल। प्यासे मरि गेली आ कोई एक लोटा पानी लऽ के नहि एलै। भैया दुखनी। हाँ हाँ हाँ। खुश रह। गोर लगै छियन भैया। खुश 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 रह, खुश। अचानक बौआ गाय? तऽ सावन करैलिया। फोन करने छलै भौजी के। आय, भौजी के फोन केने छलियै? बहिन के छलियै फोन कऽ देने, सोना के छलियै फोन कऽ देने। ए, कोनो बात नहीं, चलू चलू मेमा, चलू घरे चलू। सावन करे जल ढारा लिए भोला बाबा के। तऽ रे परमित, रे रे परमित। हाँ, कथी भेल सोना? तोहर माय कहाँ? हमर माय गेलो मंदिर। के माय गे, जल ढारा चलि गेला? हाँ, बड़ी खान। गे, हमरा कहबो निकल के चुप्पे चापे निकल गेलू रे। तो हमर काकी, हमर दीदी, हमर दाई सब कोई गेलिया। तोरा और के चक्कर में हमरा लेट भ गेली नहीं। ए, हमरे सबके चक्कर में लेट बजाय अपने कथी रहे ले हम घरे। जाइ छी। केहन आदमी सब है, आ लेट करी तऽ अपने आ कहते हमरा घर दिया नहीं कि हमरो घरे अकेले नहीं नहीं मन लगी, हमहूँ चलि जाइ छी घूमी आ नेलो। चलू ना भौजी, कथी करऽ लगली? जल्दी निकल तो ऐसा से नहीं होई। रुकू ने, कते धर फराइ छी। एक तऽ अहाँ दुआरे हम रुकि ले रहि गेली, नहि गेलियै मंदिर। ओरियेबो करबी नहि? तो ओरिया ओरिया के चलू ना, सब कोई पहुंच गेल होती मंदिर लग। छी ओरिया कऽ। जल्दी हल हली हो, धऽ लिहे पैसा कौड़ी बढ़िया, बुझलियै? यहाँ धऽ के नहीं एलियै से। गई हम खेत गेलियै, खेत से सीधे तोरा लऽ एलियै, कतऽ से हम पैसा धऽ लेबै गई? ओ क्यों नहीं रे, कोई फुट्टा 1500 रुपया हम धऽ लेने छियै। धऽ लेने छै ने। ए सुखडीपुर वाली, ओहिने से 500 हमरो चाहिए। देखै छियै, देखै छियै, यही दुआरे एलियै, पछोर लागल। कथी करबी धिया पुता? एहि दुआरे हम नहीं एलियै कहीं सोना। रे देखबी तो अखने पचका देबौ। सोना? हाँ। सलेंट रह। हे, अपना आप पर मात्र ध्यान दियो, बुझली ना? हमरा बहन पर बेसी ध्यान नहीं दियो। या तो ये ले। कथी गेल छलै बहिन? गेल छलै टोला में मौगी और के कहे लागी जल ढार जाइला। कनी झुक जो। ले। ससुरा में झुकले रहबाई ना। ओकरे हमरा नहीं। जीजा। खुश भऽ गेलै, चल धऽ लेली सब चीज, थरिया लोटा सब धऽ लेली गप जल ढारऽ वाला, फलो फूल धऽ लेली प्रसादी लागी। ये भौजी, अहाँ सब जाओ, हम घर रहल छी। कैला? हम घर द्वार के देखबो पड़ती नहीं, कहूँ चोरबा चोरबा चलि गेली तऽ। सही बात। अरे चल चल चल। भैया। कथी? तू जा ना, हमर टांग खाए, हम कनी खा ले चलि अबो। हे, धिया पुता के छोड़ दियौ, चलू ना अपना सब सबके चलि गेली। ये भौजी, इहो अइले जले ढारे लागी, पछोर धैने छलै यो। तोर धिया पुता के ला जेती टूटे के बड़ी दूर ही मंदिर, चलू। हाँ तऽ चलू। चल गे चल। लू रहू घर अरे में। रह सोना तू घरे। यौ, ओतऽ बैठू ना। कत? यौ, अहाँ सोमवारी नहि करबै? हमरा भूख बर्दाश्त नहीं होइया, हम नहीं करै छी सोमवारी। भूख बर्दाश्त नहीं होय हबा? नहीं। हमरो भूख बर्दाश्त नहीं होय हबा। तो हम कथी करू, नहीं होया भूख बर्दाश्त त। अइली त एको बाजी खाहू लागी नहीं पूछली। खा के नहीं गेल घर से, से घर में खाना नहीं छला बनल? एह बनल छलिया की। रूपचंद भैया रौतोरी के ई छोरा के सोना ल क्या हवा? हमरे गांव के है। एगो बात पूछू, पढ़ाई लिखाई यहाँ छोड़ देलियै? हां अहीं लागी छोड़ देलियै। हमरा लग? हां। दर जाओ ना कहला बोझ छी। हम अहाँ के पसंद नहीं छी से। अहाँ हमरा कहला पसंद रहबियो, अहाँ के कोई पसंद करे वाला नहीं हबस से? कोई नहीं, हम अहीं के पसंद कर छी, हम अहीं जरे बियाह करब। केकरा ये पसंद कररा करी होई सोना? नहीं ककरो रे। ई के हो गया? हमरा दीदी के देव नहीं चिन्ह छी तू। तोर दीदी के धर दे ना तू फालतू बस तू गया। रे केला ना मार छी। अरे सर के देखियो सोना ई केना हाथ उठेलक, हमरो हाथ उठ जाए। अहाँ बैठू, उ पागल है के। तो हमरा से जोता। हम तो जेबे करबै, तोरा हम देखेबो रुक। जो जा कर तो से कहलिए। ओकरा बात के मैन नहीं करू, ओहने आदमी है। लोग सबके देखे छी नटंकी त हमरा कुछ समझ में नहीं आबैया। बाप मतार के पूजबे नहीं करे, बाप मतार के गोर हाथ के जतबे नहीं करे, आ भोला बाबा के जाए जल ढार सब देखावटी वीडियो बनाबो जाए। हम नहीं बुझै छियै जे कोन हमरा वायरल भ जाए, नीक में पेन्ने ओन्ने रहब, वायरल भ जाब, भगवान पर कम ध्यान, वीडियो पर बेसी ध्यान रहत। हां तू आया वायरल कर, आया घर में कथी होय से बिना बुझी छ? केकरा घर में कथी हुए? तोरा घर में हो। हमरा घर में कथी रो? ई दीदी के देव ना के और दुखनी दीदी के देव। हां आ सोना। हां कैला आयल ह? लेकिन मत जल ढारा आयल है क्या? अतः महादेव मंठ पर जते जल ढारा। जल ढारा आयल त घर में जल ढराई कि महादेव मंदिर में जल ढराई हो? रे सर गेलै मंदिर गेलै जमे, हमर बहू गेलै ग, हमर बहिन गेलै ग, ओ हमर कथि कहै छै, हम बहिन के घर वाला गेलै ग, सब गेला मंदिर। अपन सोना आ तोरा बहिन के देव घरे में ह। घर में? घर में कथि करे है? घर में कथि करिया? हां हां ई सब कर चला बरंडा पर, हम गेलिए ना त देखलिए उ सर एक बिता के। हां त कथि है सर के हम त लट्ठा जगह सर के हम नमरा देबे रे। चल त एक चाट खिचबो कैलिए से बात है। हां तू नहीं जो, तू नहीं जो, तोरा गरिया तो हमर बहिन पर फटिए देख जाय छी हम। उल्टा सीधा देखबे ना त सीधे हम भने तू हमरा कहि देले रह। हौ जा जल्दी दिह सार के चार थप्पड़। इहन सार कोनो कुटुम भेल ग सार अभी त इज्जत से केंगा रहते कि सार लबरी फुसियाई में रहते। हमरा सब के सोमवारी भ गेलै। आई देख हमर घर वाला हम दुनू प्राणी आयल छलिए अपना नैहरा में। हां करू ना मंदिर में पूजा पाठ कल के त खींच दे के खींच दे फेरो खींच। बंद कर मोबाइल के पूछ देबू। ये के बाद पेटो रहते झरै त पेटो दुखैतै त गाय के कहैत रही, गाय के कहै कि भैंसी के कहै कि सरा के कहै कि परा के कहै। हां गाय देखी देखी केना बजी हमर घर वाला। हाय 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 दुखनी बंद करू ना। कहीं ईटा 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 लगा ले अब मंदिर में गेली एगो दुगो फोटो घींच लू, अपन फोटो के बना लू। ई त हे हम जल भरै छी, गाय हमर भौजाई जल भरी है आ लाइनो में लागल छी त त उहे जल मोबाइल में ने घुसा देलियै यो फेर। भौजी हम नैहरा में आयल छी आ कनी हंसी मजाक नहीं करब, मस्ती मजाक नहीं करब त अपना ससुरा में करब। हंसी मजाक लोग करे मुंह से करे है, बजै है कि ओइ मोबाइल से करे है, ओइ मोबाइल में करत रहल छी। आज हमें लोग मंदिर में वहीं पे तकै छल देखली का? हैं त लोग के पढ़वा न है हमरा। आ भौजी एमे मालूम है हमर लाइक के पर चलि गेल है। के पर चलि जाय मुंह त रहै छ लग रहे कैमरा ल। अपन देखने छियै दिमाग रे खराब कर। पूजा पाठ क कनी सुप सुसावरा हमरा फल फलहार कर दू। चलू चुपचाप हल्ला हमरा चढ़ल रहै अब। फलहार लताम कहाँ ले लियै गए? ले लियै या भौजी लाइव झोरा में। चल एगो बात कहू सोना? कथी? ओए सब हम नहीं जाए। नहीं जाऊ न त रहू न, हमरा नीक लगी यहाँ रहै छी त। हमरो नीक लगै छी। कथी है? कथी है? हां कथी है? कथी है जा? हां कथी है जा? कथी होय जा? नहीं कुछ। कथी ने कथू? हां कथी ने कथू? कथी ने कथू? नहीं कुछ होय। सब के जल हाथ तू कथी कर छी? हम घर के रखबारी करी छ। घर के रखबारी कथी? घर में चोर ढुके है? हां नहीं चली घर कोई ओइ दुआरे। अरे अरे मारे छा तो। के मार दो। अरे नहीं कुछ कपाट कपाट दियो। हां तोरा से कोन झूठ बतिया के? हां चल हमने बतियाई चलू अपने बोजी चल। कथी कराल छै? हां कथी कराल छै? जल चढ़ा मंदिर में क्या जा? हां जल चढ़ावे सार पापी लोग सब। हम चल जिया। चुप। चलते है। कथी यै तोरा दिमाग नाम के चीज नहीं ओकर कथी भेलै कथी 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 भेलै रे कथी भेलै भाई ई दुनू बतियाइ छलै हम एलियै तऽ भगले गल ई कथी करै आयल है जब केना बतिया छलियै हमरा मंदिर यै आँय कथी कर लिया भाई रे कथू नहि केलियै सोना से कनिका बतियाइ छलियै हम देखी तऽ कैला बतियाइ छली कोन काम छलै से से बतियाइ छलियै ओहि दुआरे जल ढारे ने गेलियै घर में रह गेलियै हमरा बहिन से बतियाइ लगी नहीं तऽ केना केना देल हमरा बहिन के हैं जा तबरा डर के लगा ई सब तारे एक नंबर के भैया मारबे गेल के अहाँ केला मारै छियै देखो हमरा पर चनको नहीं बुझले कि नहीं हमरा घर पर लगे पीत रहत ना त थपिया देता के दूर के लके चलो ऐसा कहे छलियै सौतीन बेटी के ये छाड़ा लऽ कऽ नहि जाउ आँय कैला न तऽ लिअ कैला लऽ कऽ एलियै सब दिमाग नहि बेटा जे खंगाने है एकरा सब के त भगवान बेइज्जती करा देलकी हमरा बेइज्जती करा देलकी नहिरो में चुपचाप ऐसे निकल जा जल्दी चल चुपचाप ओ गल इंसान कहीं के जा जा भऽ गेलै चल क्या भऽ गेलै की जान गेलियै केहन भऽ जाइ है ए जा ओइ त घुर के नहीं आबो ना तोरा पर भैया भौजी निकल जाओ ऐसा जाइ छियै की सब तुम तो तऽ कैला हमरा लग कहै छै जो ना निकल ना हमरा बजो रे तू सब कहि दै छियौ देवर के छीछे ओहन कथी कहै छै चाय ना तू चाय ना आब जेबो ना दोसर सोमवारी में तो ओकरा लग के नहीं अइबो दुइये प्राणी अइबो हम अहू सब नहीं है कहले आब अहाँ गाँव में नहीं हम मंदिर नहीं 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 दुनू प्राणी एबे तऽ या नीक से रह स्वागत करू बढ़िया से नहीं तो जूता चप्पल पर से ओतऽ तक से बात होश कर ले हाँ ला ना, चल घर में की रह गेल हमरा छारा छार पर कते मन अखन दे साहब हैं कते बतिया छलिया हमरा कते के घर के रखवारी करबे बलू कोई चाही ना चोर घुस जते आ ई रहती तो चोर नहीं घुसती कहां दुनी एकर मुहे तक चोर ला ना एना ला ना कनी एना ला ना कपार नोच के हम एकरा चढ़ा दै छी ओनहर जाओ नो घर में जाओ भागो हम के बहन के दौड़ के हन हम हैं तू केहन छै तू केहन छै तू जे गेलै मंदिर तो ओकरा केला लक गेलै हाय तो बहन के लगा हमने जाता देखा बहुआ है दूध पिया से कोरा में उठा ले चल दिया पबनी के बेसी बजाओ नहीं हमरा भल बुलाइन देलक की कथी से पूछबे नहीं करिया आ झगड़े मने रहिए सब है पागल खानदान हम ही सब पागल छियै सर सब पागल कऽ दै छै हमरा पागल के छी हम ही